अहाँके टिकटॉक वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइन चलि अबै छै तऽ अहाँ सब डरा जाइ छियै, घबरा जाइ छियै। साथी सब, जब भी टिकटॉक आईडी के वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइंस आबे तऽ डराय नहि, घबराय नहि, सही तरीका यूज करके टिकटॉक कम्युनिटी गाइडलाइंस के रिमूव करू। अहाँ सबके स्टेप बाय स्टेप देखाबै छी कि कम्युनिटी गाइडलाइंस जब अहाँके वीडियो पर चलि अतै तऽ अहाँ केना के आसानी से रिमूव करबै, हटेबै। जानकारी के लागी अहाँ सबके बता दू, जब भी अहाँ के टिकटॉक आईडी पर कम्युनिटी गाइडलाइंस अबै छै तऽ अहाँ के वीडियो फॉर you में जनाइ बंद भऽ जाइ छै और अहाँ के आईडी पर व्यूज बहुते कम आबऽ लगै छै और अहाँ सोचै छियै कि कोई हमरा आईडी पर रिपोर्ट मारि देलकै, कोई हमरा आईडी से दुश्मनी करै छै, जे कि एना नहि रहै छै। अहाँ के खुद एक गलती के कारण अहाँ के आईडी बर्बाद होइ छै। सबसे इम्पोर्टेंट बात ई छै, टिकटॉक कंपनी के जे कम्युनिटी गाइडलाइंस में जे रूल्स रेगुलेशन देल गेल छै ओहि चीज के फॉलो नहि करै छियै तऽ कम्युनिटी गाइडलाइंस अहाँके वीडियो पर चलि अबै छै। सबसे पहिले बुझनाइ जरूरी छै कि कोन कोन काम टिकटॉक पर नहि करैके चाही, कोन कोन वीडियो नहि डालैके चाही, जेकि नेक्स्ट वीडियो एहि पर आ रहल छै। अहाँ सब देख लेब और सीख लेब टिकटॉक पर कोन कोन गलती करे के नहीं होइ छै। बात अभी ई छै कि जब अहाँ के वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइन चलि एतै तऽ ओहि के केना के आसानी से रिमूव करबै, हटेबै। साथी सब वीडियो के अंत तक देखब तब समझ में आयत, न तऽ कुछ भी समझ में नहीं आयत और अहाँ के वीडियो पर से कम्युनिटी गाइडलाइंस नहीं हटत। वीडियो शुरू करे से पहले जे साथी सब हमरा चैनल पर नया छी उ साथी सब चैनल के सब्सक्राइब कर देब और वीडियो के लाइक कर देबै। साथ ही सब स्क्रीन पर जे देख रहल छी हमरा टिकटॉक आईडी पर जे वीडियो अपलोड करने छी वही वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइन चलि आयल छै। फर्स्ट टाइम देख रहल छी 2 गो वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइन चलि एलै। साथ ही सब आब तीसरा जे कम्युनिटी गाइडलाइंस अतै तऽ हमरा टिकटॉक आईडी पर अकाउंट वार्निंग चलि एतै और चौथा जब कम्युनिटी गाइडलाइंस एतै तऽ हमरा आईडी के बैंड कऽ देतै। कम्युनिटी गाइडलाइंस तऽ चलि आयल छै, लेकिन केना के के हटेबै से प्रोसेस हम देखाबऽ जा रहल छी। वीडियो के अंत तक बनल रहब। सबसे पहिले जे वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइंस चलि आयल छै ओहि वीडियो पर क्लिक करबै। वीडियो पर क्लिक केला के बाद में लिखल छै community guidelines violation view details, एहि पर क्लिक करबै। ओहि के बाद में देखियौ ये दोसर इंटरफेस खुजि के चलि आयल छै और video remove it, this video violate our community guidelines लिखा के चलि आयल छै। और साथ ही सब ई कैला वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइंस आयल छै सेहो बात देखेने छै। Community guidelines your content is against our community guidelines, the guidelines include rules and standard for using TikTok that apply to everyone and everything on our platform. ताहिमे कहि रहल छै कि हमर जे टिकटॉक के नियम कानून छै ओहि के अहाँ उल्लंघन केलिए, ओहि के अहाँ बाहर में वीडियो अपलोड केलिए, ओहि के कारण से अहाँ के टिकटॉक आईडी पर कम्युनिटी गाइडलाइंस देल गेल छै। तऽ साथी सब ओहि के केना के रिमूव करबै, तऽ सबसे पहिले अहाँ के की लगैया अहाँ के वीडियो टिकटॉक के खिलाफ छै कि नहि छै, जे रूल्स रेगुलेशन छै ओहि के खिलाफ में छै कि नहि छै, यानी कि जे नियम कानून बनल छै ओहि नियम कानून के सच में अहाँके वीडियो वायलेट केने छै, ओहिके उल्लंघन केने छै। यदि अहाँके लगै छै नहि केने छै तऽ डिसएग्री पर क्लिक कऽ देबै, डिसएग्री पर क्लिक कऽ देबै और ये बताबे पड़तै कि हमर वीडियो अहाँके टिकटॉक के जे नियम कानून छै ओहिके उल्लंघन नहि केने छै। ये सेकंड नंबर में देखा रहल छै my video did not violate the community guidelines पर एना के टिक लगा देबै और सबमिट पर एना के क्लिक कर देबै। ई टिकटॉक कंपनी के पास ई रिपोर्ट चलि जेतै और उ दोबारा से अहाँके वीडियो के देखतै और ओहिमे एहन कोनो चीज नहि पौतै तऽ अहाँके वीडियो के कम्युनिटी गाइडलाइंस हटा देतै। डन पर क्लिक करबै और ऊपरी में देखियौ साथी सब लिखल छै अपील, अहाँ अपील करबै, अपील पर एना के क्लिक करबै। रिक्वेस्ट अनदर व्यू, एहिके ई मतलब छै कि दोबारा से हमर वीडियो के चेक करू, देखू हमर वीडियो गलत नहि छै। सबमिट पर एना के क्लिक कर देबै। सबमिट केला के बाद में अहाँ के जे अपील छै टिकटॉक कंपनी के पास पहुंच गेल छै और ये की लिख रहल छै appeal received, we will send a notification as soon as we have an update. मतलब लगभग 24 घंटा के भीतर में एहि के जानकारी अहाँ के दऽ देतै कि अहाँ के वीडियो डिलीट होतै कि नहि होतै, कम्युनिटी गाइडलाइंस हटतै कि नहि हटतै। 24 घंटा के टाइम लै छै। तऽ साथी सब 24 घंटा अहाँ के वेट करे पड़तै। इएह छै टिकटॉक वीडियो पर जे कम्युनिटी गाइडलाइंस अबै छै ओहिके रिमूव करैके, ओहिके हटाबऽके तरीका छै। साथ ही सब अहाँ सबके एहन क्वेश्चन, अहाँ सबके एहन कोनो डाउट छै तऽ कमेंट सेक्शनमे जरूर लिखब। धन्यवाद।